नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम सब गोटे के प्रणाम करै छी। तऽ कुछ कारणवश जे है हमर सबके वीडियो ई ढोंगी साधु पर वीडियो अपलोड नहि भऽ रहल है, एहि दुआरे कि हमर सबके अभी शूटिंग चलि रहल है। देख रहल छी हम बाबा के भेष में छियै, कैमरामैन यहाँ बगल में छथि, इधर देवराज जी भेल, इधर शनिचरी जी सेहो भेल। हमर अखन सबके लगातार शूटिंग चलि रहल है, ताहि अहाँ सब दुआरे बनल रहू। ताहि दुआरे ई ढोंगी साधु जे यूट्यूब चैनल हमर सबके है, तऽ अभी वीडियो अपलोड नहि भऽ रहल है। बाकी हमर चैनल पर बनल रहू। चैनल के अगर सब्सक्राइब केने छी तऽ ठीके छै, अगर चैनल के नहि सब्सक्राइब केने छी तऽ ढोंगी साधु यूट्यूब चैनल पर जाकऽ ओकरा सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर शेयर करू आ बनल रहू हमर चैनल पर। अब हमर सबके जखने शूटिंग खत्म होतै तऽ एक पर एक देखबै बाबा वाला, ढोंगी वाला, साधु वाला, एक पर एक वीडियो अहाँ सबके लेल प्रस्तुत करब। तऽ अहाँ सब जे वीडियो देखै छी तऽ अपना दिल पर नहि लेब। हम सब मेहनत करै छी अहाँ सबके मनोरंजन कराबैके लेल, हँसाबैके लेल, मुस्कुराबैके लेल, ना कि केकरो ठेस पहुँचाबैके लेल। हमरा सबके कोनो जाति पाति ये सब धर्म ई सबके ठेस पहुँचाबैके लेल नहि बनबै छी हमसब वीडियो, हमसब सिर्फ मनोरंजन के लिए बनबै छियै। तऽ अहाँ सब मनोरंजन के तौर पर देखियौ। तऽ शनिचरी जी, हाँ जी। अहूँ कुछ कहियौ दर्शक बंधु के। अब हम की कही, सब बात अहाँ समझाइए देलियन दर्शक के, तऽ अब हम की समझेबनि? हम अरे तऽ मन एतने के बात कहियौ ना, अहाँ के दर्शक सब दीवाना रहै है। अच्छा। हाँ। तऽ दीवाना छथिन दर्शक सब, तऽ हुनकरा तऽ हम कहिते छियै जे हमरा चैनल पर अहाँ बनल रहू। आ नुनगर, चहटगर, खटगर, मिठगर जेहन अहाँ सबके देखबाके हुए, रंग बिरंग के वीडियो हम बनबैत रहबै। अहाँ सबके एंजॉय के लेल हम देखबैत रहबै और देखैत रहू, हंसैत रहू, मुस्कुराइत रहू। और हुनकरो सबके कहियो कुछ अहूँ कहथिन। कुछ कहियो। तऽ जते भी हमर दोस्त महिम भाई सब छी, एहि चैनल पर हमहूँ नया नया में काम करल छै, तऽ कनि लाइक लाइक सब्सक्राइब जरूर बस। करबै। आगा देवराज जी, अहूँ कोन कहि दियौ। अहाँ सब कहिए तऽ हम कथी कहू? अपन परिचय दऽ दियौ। हम छी देवराज। लाइक सब्सक्राइब शेयर केनाइ जरूर भूलब नहि। हाँ, जेहन देखबा के हुए तो कमेंट में जरूर लिख के भेजब। कमेंट करनाइ नहि भूलब। हाँ हाँ। हाँ। एही के साथ हम सब आदमी विदा लै छी। नमस्कार, प्रणाम। नमस्कार।